प्रणव झा गलती करलकै तऽ प्रणव झा कोनो एहन दबंग नहि छै। आ मिथिलाञ्चलके लिए प्रणव झा करलकै की? हैं, मिथिलाञ्चल ब्लॉग्स अहाँ अपन फायदा कए रहल छियै। अहाँ ब्लॉग्स बना रहल छियै, कमा रहल छियै 2 रुपैआ, से अहाँ अपन फायदा कऽ रहल छियै। मिथिलाके लिए तऽ अहाँ किछु नहि करलियै। मिथिलाके के नाम पर अहाँ धौस देखेबै, मिथिलाके लेल अहाँ किछु नहि करलियै महाराज। नमस्कार, प्रणाम, हम छी अहाँ सबके भाय राकेश राज। एखन मिथिलाञ्चलमे जे किछु ट्रेंडिंगमे चलैत हैत, जे अहाँ सबके स्क्रीन पर बेर बेर आबै हैत, तऽ इएह विषय पर चर्चा करै लए एलहुँ हेँ। मिथिलाञ्चलमे एखन जे कहै छै ने, मिथिलाञ्चलके 2टा क्रिएटर, एकटा भऽ गेल जानकी न्यूजवला जयप्रकाश झा, एकटा मिथिलाञ्चल ब्लॉग्सवला प्रणव झाके बीच जबरदस्त टक्कर। हालाँकि एक दोसर जयप्रकाश झा तऽ सीधा मतलब वीडियो बना कऽ सीधा टक्कर लऽ रहल छथि, लेकिन मिथिलाञ्चल ब्लॉग्सवला प्रणव झा मतलब अंदरूनी जे तरहके बात करै हैत, लेकिन निश्चित तौर पर ई टक्कर हमरा सबके देखाइ दए रहल यऽ। तऽ अहाँ सब ई कहू जे अहाँ सब जिनका पसन्द कऽ रहल छियै या जिनकर वीडियो अहाँ सब देख रहल छियै, तऽ ओ ई तरहके जे हरकत करत, जे जेनाकि मानिके चलू जे गाली गलौज या कोनो तरहके छिछा लेदरवला हरकत करत, अहाँ सबके केहन लागत? अहाँ सबके केहन लागत ई हमरा कनि बतायब कमेंटमे, कियाकि हम जिनका पसन्द करै छी ने, उनका मतलब अपना तरफसँ फुल सपोर्ट करै छियै। आब एहिमे गलती किनकर अछि, प्रणव झाके अछि या जयप्रकाश झाके अछि, तऽ ई बात तऽ वएह दुनू आदमी बता सकै छथि जे गलती किनकर अछि। लेकिन जे भी यऽ, अगर प्रणव झा गलती करलकै तऽ प्रणव झा कोनो एहन दबंग नहि छै। आ मिथिलाञ्चलके लिए प्रणव झा करलकै की? हैं, मिथिलाञ्चल ब्लॉग्स अहाँ अपन फायदा कए रहल छियै। अहाँ ब्लॉग्स बना रहल छियै, कमा रहल छियै 2 रुपैआ, से अहाँ अपन फायदा कऽ रहल छियै। मिथिलाके लिए तऽ अहाँ किछु नहि करलियै। मिथिलाके के नाम पर अहाँ धौस देखेबै, मिथिलाके लेल अहाँ किछु नहि करलियै महाराज। और न्यूज चैनल वाला जे भी है, जानकी न्यूज तक हम नहीं कहब, जे भी न्यूज चैनल वाला है, ओ वाजिब मैटर के अहाँ मिथिला में बहुत तरह के घटना दुर्घटना सब होइत रहे छै, ई तरह के मैटर के अहाँ सब उठाबू नहीं तऽ बहुत वीडियो हम एहन देखै छी जे जा 2500 नहि देबै ता तक कोनो न्यूज रिपोर्टर वाला नहि आबै छै। ई तरह के बात नहि करू। अगर अहाँ न्यूज रिपोर्टर रिपोर्टिंग चैनल चला रहल छियै तऽ अहाँ मिथिला मैथिलीके लिए काम कऽ सकै छियै। मिथिला मैथिलीके लिए काम अहाँ करू, बाद बाकी अहाँ खुद समझदार छी, हम की कहब। आ अहाँ जेहन काज करबै भाय, हम तऽ सीधा बुझै छी, अहाँ जेहन काज करबै ओहन अहाँके पब्लिक इनाम देत। अब तऽ जाने श्रोता भगवान होइ छै। जय मिथिला।